बाहर से। कहलिए माय के कि हमरा ला दियो कुछो कुछो बना के, मांस तास ला दियो बना के, जब बना के हम रखबे जल्दी से। सब भी तकला बुढ़िया गेलै तक गेले रहि गेलै। ऑनलाइन भरि गाँव गेलै बियाना बान्हे कि हमर बेटा आबै है, बेटा आबै छै। ओना कऽ कहली कि पहिले हमरा खाइ पिला आनि दू, घर अंगना बाहर लै छै। आ जे छै निमन से माछ भात बना कऽ हुनका माछ भात बड़ पसंद है। हमर घरवाला 5 साल के बाद अबै छै हुलु लुलु से। ओ केहू आई परदेसी हमसे प्यार करेला, ओ केहू आई परदेसी हमसे प्यार करेला। बाप रे बाप, कतेक दिन के बाद अबै छै, करीब 5 साल के बाद अबै छै। कौआ कुहकै छै आई जोर भऽ गेलै, कौआ कुहकै छै आई जोर भऽ गेलै। गाड़ी धाक सैया हमर घरे आबै छै, गाड़ी धाक पिया हमर घरे आबै छै। आइ भोरे भोरे छलै हमरा फोन कयने कि अहाँ सही सवेर करो, हम घरे आबि रहल छी। कतऽ चले माय छियै ये माय, पता नहि बुझा कतऽ चलि गेलै, भरि गाँव बियाह बान्हे चलि गेलै। की करिया यहाँ तऽ भरि गाँव चलि गेलै कहै कि हमर की बेटा आबै भेलौ? छै, कहबऽ, बेटा कहबऽ। आबै अहाँके घरवा? हाँ, आबै हुलु लुलु से छै? आबैया, हाँ। अरे बाप रे बाप, बड़ खुश। कथी करऽ पड़तै कनिया? ये माय तऽ 5 साल के बाद अबैया ना, हाँ। तऽ ओकरा जे जे मन पड़तै, मतलब जे जे खाइ छलै पहिले सबटा खाना बना कऽ रखबै। जेना भऽ गेलै कि मांस खाइ छलैया, जेना भऽ गेलै कि भात खाइ छलैया, खीर खाइ छलै, पुआ खाइ छलै, जे जे कोफ्ता उफ्ता केला के खाइ छलैया हाँ। सबटा बना कऽ रखबै। अहाँके बेटा के जे मन होतै से पहिले खतै। आबै छै घरवा? हाँ सुनू ने माय, जाउ ने बाजार तऽ जल्दी जाउ, जल्दी से खरीद उरीद कऽ लाउ गऽ। घर लाबऽ ने। ओ पता है, ओ जहाज से उड़ते आबै छै तऽ 2 मिनट में पहुंच जेतै अपना अंगना में। प्लेन से आबै छै? हाँ, हाँ। झोरा लाबऽ, झोरा लाबऽ जल्दी। वाह, कते खुशी में छी, 5 बरस पर हमर बेटा आबै छै विदेश से। तोरी के झोरा लाबऽ, लाबऽ। रुक जा, रुक जा। एहि घर में जखन हेतै, बाप रे बाप, कनिया के जे खुशी छै, घरवाला छै तऽ खुशी कहूँ नहि हेतै। 5 बरस पर आबै छै। माय भरि के लाब, आ कहले कि बासमती चार जे छै गमकौआ चार सेहो लऽ लेब, बुझली ना? अहाँ जल्दी जाउ, ताले हम जाइ छी पूरी उरी छाने, कनिका आधा ना रोटी सुन छान ना, हाँ कहू ना। ओते हपलेस में नहि हुआ तऽ माय बौआ चलि एबे एतै करै। जहाज से तऽ अतै आब आब सब टेंशन दूर, बेटा आबै छै ने। हाँ सही बात है। आ माय आब आयत ना तब जाही नहि देब, कहब कि बौआ इहे कमाउ, अहाँ कहबै, अहाँके तऽ बात बात बड्ड मानैया। हाँ कहबै की। हाँ। आ नहि जे कमाइ नीक हेतै तऽ फेरो जेतै। नहीं नहीं नहीं, उ चल जाइ छै, बहुते दिन पर आबै छै आ लोक सब उड़हन दैत रहै छै, देखै छै बेटा न हो एना न हो तऽ खराब हाँ लगैत से रहै। तऽ कहैत रहै छै। हाँ। नहि जा देबै। हाँ हियाँ कहबे करला। एकटा धिया पुता हेतै के बौआ तब जियब। हाँ हाँ अच्छा, चाय के दुकान खोलेब आ तीनू गोही में कमाएब की? बड़का दोकान खोलि लेबै। हाँ कुछो कमाए के आबै छै ने बेटा। हाँ हाँ बड़का खोलेब, किराना हाँ। दोकान माँ जल्दी जाओ, कल हम जाइ छी पूरी छाने। जल्दी ठीक जाओ, छै। जल्दी हे जाओ, जल्दी जाओ, हाँ। तोरा जे आना छौ से कर, हमहूँ तुरन्ते सब चलि कुछ एबै। ओरिया पुरिया के रखै छी, कल जल्दी जाओ। या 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 सोफिन da da jo se ra aya prem ya da so re sim ro le ke ko ro se ke ko mi spa ga ni na ko ni ra ro te ha ya do so se si wo ne si be ke ko de si nai ko je si lia bo ni dai fok si ha ya problem ga so ni den se ให้เบียร์เป็นคนที่ว่าได้คนเดียวที่เสียอยู่ประมาณได้ก็คุณหลายที่แค่มันลองลองแจ้งมาช่วงหลายหลายเก่งไอ้เสียมาก่อนเหยียบตัวนี้ยาเดีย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 ยักษ์ยักษ์ตัวใหม่เด็กพวกนี้ที่ตัวกันเดียบอะไรก็ตัวที่เสียพวกนั้นเสียตัวไปเดียฉันตัวกันวันมุสลิมเสียตัวเสียกันคนโลกเนี่ยที่ไหนที่ให้เดียตัวไม่ได้เยอะส่วนไม่ได้แค่ส่วนที่เสียดีये प्रॉब्लम नहीं को सी आई पतला छोड़ नहीं चाहिए वाटला ठीक सी यानी तो क्या है प्रॉब्लम नहीं है एंड नो बेसी और पे छोड़ नहीं है कैसी हो रही है हैप्पी प्रॉब्लम तो ये दाइसी हो रही है या पे फोन में गई what saying what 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 they और बुझी आई दो स्पीक्स ये प्रमाण ग्लार और में कैसी आई हो ठीक है से या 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 ने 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 yes 哇，那个东西我那个是来我这个那个是我家下，他们讲那个不是来家是我的，还别说明是别别，what what 我不是来我天是来个什么人家 boss，啊 boss 呀个不跟你讲嘛，别说是讲说，你给想话我讲是别是有的，也讲那个讲我我是应该，我是那个就是爱做，你你做做没也想，耶耶耶耶啦，哒。source. They cost capital this is I want this. Lamb the Macronia like you trying to see I want this. For me, that I go see. Yeah, but make sure that you know this man you this. I was got there was I can share one crazy. No, they don't like this. What which is so this yeah. Yeah, my brother, I come and get here or get one missing idiot. Half of this what you say number which got big question. Half proceed to trust you got basically I got this here. And I want to get what is. I can pretty person but what this is. I just old me yeah, go in I see what you see there. I don't know it's got higher tossing like what they think. Having this on your time when I said they try seeing the got gas is. Hi, Royas. They blow this gas for this we can hope you I see it. They want to see I go this see I go. I walk me see I go in the time rolling scenes to go to see and would get say I. Left left sorry. Hi yeah yeah. Yeah yeah yeah. What we see and what we see I go see I can see I see the block scenes. They promise I was just say what you seems. High this ever couldn't be got notification. High this on his decision double his left one is in and the Michelle London. High was somebody in London. Yes, or the biggest guy is so this is. Yeah, verification drop what diagnosis. Yes. What was one man had to say talk like that months. Yeah, but once like what I said, that what he seems so place. Yes. Yeah, well, I see over gas is so that is yeah, yes, what is डरवा भैया छौ yeah, it is one yes. डरवा भैया कहिया आइल What it is one that's why you say what we sing dog gas is. Left left one I you see I got more like this. ओ डरवा भैया हम तोरा भैया के जा तू हमरा गाड़ किया दै छौ खराब हो गया क्या फोटो से ऑर्गेनाइज देखो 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 ई गलत बात बोला गाड़ किया दै छौ यार सो में I show में किसी ना टोटी सब रॉक ओ डरवा भैया यस आबि गेलो बाहर से यार सो में रियल वो ऑन से विदेश वाले विदेश वाले के वो की बोला छौ छौ पाछू आछू या सो पी पी वाइस वाइस मैं टोटी से दो के उसी मा खुले दुकान ना सवाल के लो से भी जा रहे चंदे ओ काला केना भए गेलो कारी सोन बेसिया सो में से आनी हिट्रिकेशन लंदन है वाइट चीज में और से और ये that find three Cs अचुरो पाचुरो चिचुरो पाचुरो का बोला other country and what is I man from this okay said the police that no is tang out this बाप कालू आ की बोले छ तू भाषा समझ न आवे ये से what is not kill walk yes बाप रे बाप yes what is one with the आओ डरो भैया यस what is की बोले छ समझो में आवे ये from I में को ये की सोने behavior so me and I got so yes I just want this one verification why what folks hi yeah so में को ये सोने में सोने story सोने तो कैसे अच्छो पाछू कह रहल त कोनो बाते ना समझ में आवे छै तू की बोले ये देखो गाड़ नहीं देबो कह देलिए गाड़ नहीं देबो I get to show me a slide, but from this verification on the one happy working see and about going to about all his and because no guy say happy so sing guy just what you want get what's me and yeah what get some more here what is on it happy to watch him but because what goes on is here not guy was it what you us yes आराम से चला बड़बड़ा छौ मिर्गी के दौरा आ रहल है देखो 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 गाड़ क्या दै छौ गाड़ नहीं देबो देखो फेटिए देबो हम भागो जेबा गाड़ देबो थे yeah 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 so sad yeah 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 sorry sorry के कोरी से what so I say और इंडिया रोड I got चीज तू का तोर त बाते न कोनो समझ में आवे छै तू आज सुने दे कोई विषय हमर बेटी छोटी मंजी बस चल के और बस क्या कर जमा कोरी सिंह हट कर के से यस 4 दिन के लिए बाहर नहीं गेलो तू आती गांव के भाषा भूल गेलो नहीं हो हरि ब्रो रे ये ये सोने मी रोड है या सोने में रोड से से रोड की सोने लोग के सोने में वाल बसी ने इंडिया रोड की से यस my के कहले जल्दी आवेला हम ताले पूरियो छाने लिए आ तोर बगरो सब कुछ छाने ले भात बना लेली आ कते देर लगा के कते देर नहीं लगा देलकै फोन तो नहीं जकरा हम फोन करते कि जल्दी आओ माई कत रह गेले कत नहीं एना को कहले कि ये जहाज से अबै छु जल्दी 1 मिनट में उतर जतै अच्छा देखी कते टाइम लगा देलकै कते टाइम लगा दे कहां रह गेलै। लेलियै अहाँ? कनिया अथी सिटी नहि भेटलै, टेम्पू लड़िते आबै छलियै। देखी देखी, अहाँ जानै छियै कि जहाज से अबै छै तऽ जल्दी चलि चलि अबै हम छै। तऽ जहाज के आवाज सुनलियै ने। हाँ। की कहब, हमरा तऽ आब सिटी नहि भेटलै, लड़ै छलियै मार दुलकी मार दुलकी की जहाज करब? अपने दरभंगा में उतरल होतै ने? हाँ। उतारि गेल होतै। आवाज सुनलियै प्लेन के, कहलियै बौआ आबि रहल छै ओही लंडन। जहाज में होतै कहीं बैठल। हाँ, हटि भेल हेतै। हाँ, तऽ कथी सब लेलियै? पनीर सब्जी लेलियै? और- पनीर। हाँ, पनीर लेलियै, अच्छा। दही लेलियै। हाँ हाँ, सब कुछ एगो थाली बढ़िया से सजा के परोड़ दै छी। लेलियै, भिंडी लेलियै, घेरा लेलियै। अच्छा ठीक। मरचाइ छै हरा। ई सब देखो, दाल हम जाइ छी पानी लऽ के आबी। कहियो तऽ ओकरा पानी देबै ने पियै? हाँ, जल्दी जल्दी, पहिले तऽ पानि चाही ने। हाँ हाँ, पानि देबै, अबै छै पानि लऽ के। आबै छै। अच्छा ठीक ठीक। कह, हे भगवान, आइ हमर बेटा लंडन से आबि रहल छै। कनिया, जल्दी आबऽ पानि लए कऽ। देखिए घरमे की सब छै, दालि आओर छलै घरेमे। आबै छै, दालिओ छेबे केलै। आ के की करी नहि करी बेटा लग। आबै छै कनिया पानि लए कऽ। चलि आबै छै बौआ, चलि आबैत हेतै। कहाँ एलै पानि लए कऽ? मैया के। गो बाप, की भेलौ रे? गे मैया। की भेलौ? तोर बेटा एलो ढोरबा। तऽ गिर पड़बी कि खुशी में? बाप रे बाप, देखी रे कते सामान लए के एलो। चौकी पर राख, चौकी पर ले जेतै। भौजी ये। कहाँ छै बौआ? ये भौजी। बौआ कहाँ छै? ए आबे। पानि बाप लगलौ। रे बाप, अब बोलते रहो छियो भाचियो हिचियो माचियो। से कहै छ? ए बाप रे बाप, देखबो ने स्मार्ट बन गेला तोर बेटा। फरवा। ए भैया एलो बिस्कुट आर। लंडन से, लंडन से। लंदन से। लंडन कहै छै, लंडन। लंदन। वएह लंडन। हाय, ओ ओकरा हुल भसिया हुल दे। कहै छै, ई नहि जानै अरे छै। भौजी। हाँ, कथी रे? अहाँके चाप गेल ढोरबा भैया माय मारल। देख ले एलियै। बाप रे। आउ, कहाँ रहि गेलै, कहाँ रहि गेलै? आबै छै, आबै छै। ई तऽ खुशी से धैले बाजार खसलै। देखी देखी देखी। खुशी से। जान ए जान, पानि लऽ के आउ ने। हमरो ने भैया हेतै, गाँव गाँव घर के छियै तऽ हमरो ने ढोरबा भैया लगतै कौनो गे। सही बात 5 छै। बरस भए गेल। बाप रे बाप, 5 साल बाद आबै छै आई भैया। बौआ, देखे में केहन लगै है? ए बड़ा स्मार्ट लगे। जल्दी आ गेलै। भैया। 我的说明我上我的上的是毛没给个给是说不说是在个给说的但是说的是哪个不给是我给说的是那个讲的说说给在的说的是了我说的是 माय, कथी कहै छै ये? ये कथी बाजै छियै? मैथिली में बाजू ना। ये माय के गोर न लगियो, हाथ कैला मिलबै छै? कोनो मर्दावा है माय? मर्दावा सबके न हाथ मिलबै छै लोक। What go to machine? से आप कहै छै कोर्ट में एलियै या। की बाजै छै कनिया, ये भाषा न बुझै छै हम। पे पे करै छै खाली ये। गई काकी, की कहे, बाहर में ना गोर नहीं लागे हाथ मिलबे, इएह भैया हाथे मिलल को गोर नहीं तू लागल। बुझली एकर भाषा? ए, बाहर में हम गेल छै ने, बाहर गेल रहियै एक महीना अंदर तो ओनाहिते हाथ मिलल। ये बाजै छै। कथी कहै छियै? नीक जकाँ बाजू ना। कथी चोय चोय चोय? ई चोय कहै छै कि हारमोनियम बजबैत रहियो तो हारमोनियम। ओ हारमोनियम में नौकरी करै छलियै? हमर बजबै ए, डरबा, मैथिली भाषा बाज ना, कुछो ना बुझै छै। 也不把要说的，俺这不叫说，我就是来我介绍的，呀呀呀，也没那呀说，也说你钱，不能也出去门开去呀呀，也就是你买个 ये कथी ला मजाक कैले छी? देखी तऽ हम सब नहि बुझै छी, कहियो ने कथी कहै छी। ये भौजी, एतुका डांस भेलै एना एना। ओ डांस करै जाइ छलै छोरी सब साथे? हँ, तो छोड़ी आर संगे नाच। भौकली छै। या हमरा साथे करब ने डांस, जते करे के हते ते। ये नहि बुझै छी, चलू चल बैठू। एना सुना तऽ, एना जे बाजतै जकर खबर कोनो बुझबै नीक बेजाय, केना छली लंडन में, केना भेलो। की भेल ओकर भाषे ने बुझै छियै जे पुछबै। या प्रो说一个，我这下吧，说一个，说别说些，कथी खबै चल खाना पागल खा ले। बना देलकै हमरा। 还不说你说去就拿钱说的，你 अपना मैथिली भाषा बाज ने पूरी मुरी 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 बाजै छी, नहि बुझै छौ कोनो भाषा। 话题是मैथिली我的 पागल क्या देते हमरा। ये चल चल खाना खा ले। 还不不不讲，你你说你说你 या तो बेर 说你说外国人说这是外国人说你说你说你说你说那个还说你先了，说先说说你 देखै ई जाल निकले वाला मारे जा। कथी लए मारै छी ओकरा? 要是我说你说那个批出来了，批出来。 गे देखी ने काला केते भागलो कोयला में काम करैत रहो जना लागे। हँ, कारी खुटखुट भए गेल। ये चलो ना चलो खाना खा ले। हमरा कान में सुखला त मारबै डंटा के कपार फोड़ देबै एकरा हम। My गे की गन झोटा काट देबे अहाँ के कहै छी। हमरा छोटा कटबै ये तखन से कते खुशी छलै कि हमर साई यौ, की हमरा बाजै छोटा छै कटबै यहाँ हमरा छोटा कटबै ये कुछ नहीं बना ये हमरा त मार के पहिने बाजै देखे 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 केना करै छी बहुत। मारै छी हम तखन से कते खुशी छलै कते नचलिया कहलियै कि हमर साई अबै तक केन बोली बोले हम समझ में नहीं करै छी। समझा लियो ई हमरा तू भाषा छोड़ दे, अपन भाषा मैथिली भाषा बोल ना। Water, water, water. ये यानी के भाषा भौजी, बोल बोल के भाषा उनका भाषा छोड़ दे, आब अपना इनके देश भाषा नरी बोल। मिथिला में मैथिली भाषा बोल। Mommy Sam. एगो Water, water. यानी के भाषा बोल चल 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 यानी के भाषा बोल ना। ये मां चोटो नहीं लगै छै। Water, water. 等一下，不不是，我去对方，我看不看说那些，没说没说说的没，没看说的。 ना गे तोरा की कहै छै लबरी बुढ़िया। अरे हमरा गार दै छी रे। क्या कर दै छी माई के? माई के क्या कर दै छी? 我说了，这说那些，说那个真些，没有下说的说的说的。 हमरा तखन तऽ मे हेबो तबे ने गार दै छी। कहियो तोरा बोले के लूरे ने हो अपना से कहियो। से कहै छा? हाँ 我这说我说那些没说这没说， ऐ एहि लए टाका दए कऽ ओते टाका पी लिए लाख लाख आ तोरा ई लंदन पठेलियौ या पंडन बजै लए। ऐ ये मां एकरा बोला लेलियै पहला तो तमसाइ लगाबे के मन नहीं छल। बाप रे बाप कहियो तोरा समझ में नहीं आबे हो, तोरा दिमाग नहीं हो। तो हम बोल बोल आबो बोल मैथिली भाषा। My गे भैया क्वार्टर मांगे है दारू। देखियो देखियो माय बाहर जगह देखियो केना दारू मांगे है। कतऽ से लाबै तऽ अपना अंगना मे कोइ दारू बिया तू पियै में छै। खाइ तो क्वार्टर तोरा हम देबो पिएला। बाप हो क्वार्टर मांगे है क्वार्टर। कहां से एकरा क्वार्टर लबै हम? आँय? नंदन में पियत है। हां टमाटर मांगे छै। टमाटर तो दारू दारू मांगे हो। क्वार्टर तोरा चाहिए, तोरा दारू दियो हम पिएला। दारू दियो दारू पिएला हम भेजने छल लंदन। No quarter, water, water, water. टमाटर कतऽ से अखनी छै? टमाटर तो हो जतै क टमाटर, लेकिन कथी करतै? Mom, no टमाटर। हे कहै छै No टमाटर। टमाटर, water, ना water. गो टमाटर। 9 गो मांगे है टमाटर हाँ, हाँ, एगो हाँ। क्वार्टर। No water, no water, हमको water. देखी टमाटर, देखी वाटर, वाटर। क्वार्टर दारू है छै दारू। ठीक है जल्दी आनि दे। हाँ अभी अभी पीबो। अपना अंगना मे के पियै छै? कोनो हाल में अहाँ के पिए दे चाहे जे हो जाए। कोनो हाल में हम अहाँ लंदन जाके बिगड़ गेलियै। ओ सी एगो my गे कहियो सब पागल है। ये my के हम सब पागल छै। ये अहाँ फनी ए, अपने देखै छै पागल। तोरो कहियो पागल हो। ऐ, हमे पागल छै, ऐ, पागल छै। पागल छै हम सब। पागल छै रे दुश्मन वाटर रे। वाटर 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 वाटर। देखी वाटर वाटर के हमरा दारू अपना कुछ रखल भी हो जाए लेकिन नहीं लावे के क्वार्टर तो नहीं लावे के है। वाटर जते वाटर कमा के नहीं लो त पी जतै। वाटर। आबो बाज ना मैथिली भाषा बाज ना सब बात बुझऽ लगबै देबो आनि कऽ की कहै छी। वाटर देखै छी तल्लक आबै दारू के। हां सही बात। दारू के तल्लक लगे है ने भौजी त एनाहिते लटुआ जाए। देखी वाटर वाटर। एकोटा बात नहि बुझै छै की बोलै एगो छै डॉक्टर नहि है बजै छै से नासा छोड़ा दै छै कहाँ दू नासा केहनो नासा सब पियै छलै ने बहुत आदमी सब तकरा सबके एगो मंगला डॉक्टर कहाँ दू नासा सब छोड़ा दै छै एना देबै तऽ हियाँ आइते आइते सब पी पा जाइत जते जमीन जथा सब बेच कऽ पी जाइत तऽ ओहि डॉक्टर के बोला के लेती कि केना के नासा छोड़बै ठीक छै भए जेतै ने हाँ आ ये भौजी आ क्वार्टर कतेक आबै छै 1500 के एगो देखियौ देखियौ बुझियौ तऽ उ डॉक्टर ना नासा उसा छोड़बै के जानै छै आल दवाई उवाई दे तऽ पीना ना सब छोड़ दे बोलबो एकदम बड़का टेंशन घर में भए गेलै कतऽ मंगला डॉक्टर हाँ हाँ मंगला डॉक्टर उ नामी गामी है कहाँ हाँ नासा ये अपना क्षेत्र में ओकरे नाम तऽ चले है फोकनी में जो ठीक है जाइ छै जाइ छै अतरी भोतरी सब सड़ि गेल दारू तारू पी कऽ तकरा सब पठेलियै एकरा आइ लंडन पठेलियै 10-10 लाख टका खर्चा माय बिगड़ गेल जाके यहाँ के बेटा तब नहीं आवे के नाम ले छला दारू तारू पिए त होले त छोरी मौगी सब साथे नाच करे त होले सामान सब भेटै छलै हां तो दारू के नशा नहीं मिले ना दारू के नशा तो बेहोश भए गेलै दारू नहीं मिला कर दियो हाँ, डॉक्टर देखिए। साहब नमस्कार क्या हो गया इसको एकरा क्वार्टर मांगे छै क्वार्टर दारू मांगे है क्वार्टर अरे तो अपने यहाँ तो दारू बंद है ना तो कहाँ से क्वार्टर दीजिएगा डॉक्टर ए, साहब एकरा लंडन ए। पठेने छलियै 5 बरस पहिले कोनो भाषा ताषा नहि बुझि रहल छै की कहै छै नहि कहै छै। गारि पढ़ै छै की करै ओ ढोला भैया रुकिए, पहले देखने दीजिए नीक चेक से करने देखियौ दीजिए। सांस लो सांस लो लंबा सांस लो छोड़ो नहीं साहब डॉक्टर साहब कोना के अगर बोली जैसे मैथिली बजा अरे इसको हुआ क्या क्यों ऐसा हालत हो गया है क्वार्टर मांगे छै बाहर चले लंदन ए, क्या हो गया क्या होगा तुमको पूछियो अपना से डॉक्टर साहब वाटर केकरा कहै छै डॉक्टर साहब क्वार्टर मांगे छै नहीं जे क्वार्टर अरे मांगे है यहाँ सब मूर्ख चौपाट छी हैं? ये पागल छी वाटर मांग रहल है वाटर वाटर माने भेलै पानी पानि मांगि रहल छै ई पानी एकरा प्यास लागल है, प्यास से कंठ सुखल है तें दुआरे एहन स्थिति भऽ गेलै तब त पानी तक एना में तऽ आदमी मरियो जेतै एकरा पानी पिया पानी पिया पानी पिया घोर मच के बढ़िया से लोटा में पानी लकाल छै देखिए हैया इएह मांगे छला हाँ पानी मांग रहा था तभी से पानि बगैर भीतरी सुखै छलै हम अगर डॉक्टर साहब कुछ नहि बुझै छै की मेन बात है कि पढ़े लिखे रहिएगा आप लोग तब ना शिक्षित रहिएगा तब ना एक लोटा पानि पी के देखिए देखिए अब की की कहलकै माय गे डॉक्टर my साहब डॉक्टर साहब उदाहरण पानी लेके मांगे बचा छलै गेलै। त कहते नै पानी पानी पागल रहे। अरे पानी नहीं समझता वहाँ पर गया था भाषा ये भूल गया वो अपना वहाँ का भाषा ही माय सीख एक लिया लोटा पानी पी ले तऽ पियासल छलै आ हम सब बचल कि क्वार्टर मंगैया एक नीक निकुत बनैलिए साई के चलते आ कहलिए कि हम ओके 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 अपना मैथिली में जन्म लेला मिथिला में जन्म लेला अपन भाषा छोड़ के अंग्रेजी वाला भाषा बजै छै दिमाग ने तोहर काज करे हो जाके अंग्रेजी फारसी नहीं झाड़ बुझली ने ए डॉक्टर साहब कोन ऐसन सुइया न है जे सुइया द देते त ओकर भाषा उनी भागि जेते यानी कि भाषा सुइया छै ने हमरा पास तऽ एक पर एक सुइया छै तो उन्हें सुइया द दियौ ना एकर भाषा उनी को नहीं भागि एकरा जाए एहन भाषा इलाज कए दियौ जे उ भाषा बिसरि जेतै मैथिली भाषा एकरा जे छै ने वहाँ के याददाश्त आर यहाँ के याददाश्त भूल गेल छै भूलि गेल। नहीं समझ पाबै छै अच्छा तो एकटा सुइया दै छै एकरा इंजेक्शन देबै ने एकरा इंजेक्शन देबै तो ठीक हो जाएगा हां याददाश्त कर जाए ना जो वाला है हाँ, जे दीवाना में छै अपना जाना ना बुझै छै my गे बुढ़िया तोरा की कहै छौ की कहै छौ पता हौ की बुढ़िया एहन बात कहता है ये गाली दै छै या डॉक्टर साहब हमरा सास गाली दै छै इसको पकड़िए मुंह करो उत्तर पूरब करो चुत्तर हमरा हमरा गारि दै छी माय के रुक जा रुक जा हाँ उनका भाषा छोड़ दैया मैथिली भाषा बोल अरे मुंह दिया मैं हगो बा या कन्या है बोल ले कहै छै मैं बाबू बेटा छी रे गोर लगै छै गोर लगै छै जुग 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 बाप छी हमर ये हां ये हमर से देखिए एकटा सुइया भैया में तो भाषा चेंज हो गया इसका। बाबा कछुआ छै रे। भैया भैया आओ तू तो तुरंत भाषा बदल दी गेलो। बता केना बोल आ चोफा जी जो जो मन जे जो बता बता। अरे कोन भाषा तू बजै छ का? अपन मैथिली वाला भाषा ना बजबी। तू यहाँ तो पहले बोले तो अच्छा पे गाड़ी देखियो भाषा चेंज कर। कौन ऐसा सुइया देलियै जे हमर साइके के गुसिया में ठीक कर देलियै? हमरा पास हर बीमारी के इलाज है डॉक्टर साहब। हां कहां भेल अहाँ के घर? कहां भेल? गोर लगै छी। अरे निक पागल भागल अंगना में सब आदमी। अरे तुम ऐसा भाषा बोल रहा था, ऐसा भाषा बोल रहा था, किसी को समझ में नहीं आ रहा था। विदेश में रहते थे ना। देखो कहीं भी रहो, देश में रहो विदेश में रहो, लेकिन अपन मिथिला मैथिली पानी के जो भाषा है मैथिली ना, वही बोला करो। अपन भाषा बजबी तो ना लोग बुझते ना। विदेश में जाके जो है मलिंगा बन गए थे, मलिंगा। अच्छा चलो देर से सही लेकिन समझ तो चले। बहुत धन्यवाद पागल बच्चा सबके अंगना में भए गेल। नहीं नहीं आप सब ठीक भ जेतै, आप सब समझ गेले ना। हमरा फीस दऽ दिअ। 15 बरस के बाद एलहुँ हन विदेश से, 15 बरस के बाद। अच्छा हाँ, केतबो बरस के बाद किया नहीं आवे, लेकिन अपन भाषा नहीं भूले के चाही। से है का? हाँ डॉक्टर साहब वाटर वाटर कहत कहत रह गेलियै, लेकिन अहाँ बुझलियै तब नहीं सब बुझलै। डॉक्टर साहब फोन करे से बतियाई हमरा सबसे तब ना दमे तिया कमै जैती। हम हम के क्वार्टर मांगे है। अच्छा ठीक है, दारू मांगे छो। हम चलै छी, हमरा पैसा दे। क्वार्टर दारू के नाम है छै। हां ठीक है, पैसा दऽ दै छी डॉक्टर। ल दे एकरा फीस दऽ कन्या धनी डॉक्टर। कते भेल अहाँ के पैसा? लेकिन तोरो सब के दिमाग होय के चाही, तू सब कनी पढ़ल लिखल रहती ना, शिक्षित रहती, समझदार रहती, तेकर भाषा समझती की लेकिन डॉक्टर साहब कोटा भाषा ने कर समझलिए कोटा दे ले जा। ठीक हम चलै छी, ठीक हम चलते हैं। ये चलो ना हला खीर पूरी बने खा लू ना। अरे निकालो निकालो खाना खाना बढ़िया से निकालो। बाप रे बाप, करिया भाषा बुझबै की नहि बुझबै बेटा के? पागल भए गेलियै। हमर याद अबै छलौ की नहि तोरा? के याद हमर अबै छलौ? तऽ माय के कहूँ याद नहीं एतै, सब ना कानै छलियै बिछौन पर सुतैत कल। इसीलिए तो मैं आ गया तुम्हारे पास, बुझे कि नहीं बुझे? जाओ खाना निकालो, खाना निकालो, खाना निकालो। बेटा कपड़ा सपड़ा हम निकाल ले, खाना खो, आराम कर। प्लेन से एलही ना? हाँ हाँ, जहाज से। प्लेन से आके ट्रेन में बैठ के आए। बड़ भीड़ ना? हाँ बहुत भीड़। आहो भैया प्लेन से ना ना उड़े थे वो ए एना ते सीधा ऊपर चले ना। हाँ हाँ, चला न घुमल जब। रसगुल्ला लाए हैं, रसगुल्ला खाना तुम। ए भैया हमरा दुगो रसगुल्ला लबा दुगो। जो भाभी से मांग लो, मांग लो भाभी से। जा जा भाभी से ले लो। आप लोग क्या टुकुर टुकुर देख रहे हैं? हैं? अरे भले आप विदेश रहिए, लंदन रहिए, अमेरिका रहिए, रूस रहिए, चाहे जापान रहिए, लेकिन अपना जो भाषा मैथिल है उसको मत बिसरिए, समझे कि नहीं? नहीं तो गांव दूसरे इलाका का भाषा आप यूज करेंगे और गांव में आएंगे तो लोग जानबे नहीं करेगा क्या बोल रहा है। हैं? देखे नहीं वाटर वाटर बोल रहे थे, आ घर के लोग समझिए नहीं रहा था वाटर का मतलब क्या होता है। हैं? ऐसे में तो लोग मरिए जाएगा दम त्याग करके। इसीलिए अपना भाषा मत बिसरिए, है ना? कहीं भी रहते हैं लेकिन अपना भाषा को हमेशा ध्यान पर रखिए।